काफी चैलेंजिंग रहलैए आओर एकर जे शुरुआत रहलैए ओहो काफी ट्विस्टिंग छै। जस्ट मधुर मैथिली पहिने 2016सँ चलि रहल छै, बट ओतेक हमसब एक्टिव नहि छलियै ओहिपर। आफ्टर कोविड एहिपर हमसब लाल काकी शुरू केलियै। लाल काकीके पब्लिक बहुत पसन्द केलखिन। फेर हमसब जे छै से कनि आओर रोमाञ्च आनऽ लए अलर बलर शुरू केलियै। अलर बलरसँ जे हमरा सबके ऑडियंससँ प्रेम भेटलै ने, ओ एतेक कॉन्फिडेंस हमरा सबमे आनि देलकै जे हमसब एक दिन अहिना बस बैसल छलियै, बैसल बैसल ई कहलखिन। आओर ओहि टाइममे हमसब काफी कोविडमे किछु ऑप्शन नहि छलै, तऽ हमसब सीरीज बहुत देख रहल छलियै। तऽ ई एक दिन बैसल बैसल कहि रहल छथिन, यार, एते सीरीज जे हम देख रहल छियै, हम मेकर छियै, तऽ हम बना किया नहि सकै छियै? तऽ हम जस्ट कहलियै, हँ, तऽ बना लिअ, कोन भारी बात छै? तऽ फेर अगला दिन हमसब एना सोचैत सोचैत 2-3 दिन सोचलियै आओर लाइवमे ही अचानक, बिना मतलब डिस्कशन हमसब नहि केलियै, आओर सीधा ही लाइवमे अनाउंस करै छथिन जे हम एकटा वेब सीरीज बनबऽ चाहि रहल छी। आओर ई web series crowd funded web series छै। एहिमे कोनो पर्टिकुलर प्रोड्यूसर नहि छथिन। पूरा मिथिले एकर प्रोड्यूसर छथिन, जे भी एहिमे मदद केलखिन हेँ। जस्ट लाइवमे शेयर केलियै आओर एते सपोर्ट आबऽ लगलै ने, विदिन अ 4 आवर एते सपोर्ट एलै जे हमरा सबके कॉन्फिडेंस हाई लेवल चलि गेलै। आओर हमसब सीधा 2 महीना, 2 महीना नहि, जनवरीमे हमसब लाइव एलियै आओर मार्च अप्रैलसँ हमसब एकरा जे छै से रन कऽ देलियै। रन तऽ कऽ देलियै, ओकर बाद जे डिफिकल्टीज एलै, सबसँ बड़का डिफिकल्टीज होइ छै अहाँके एक्टर्स ताकऽमे। एक्टर्स तकलियै, फेर लोकेशंस होइ छै। लोकेशनो चलू, जे दरभंगामे शूट भेलैए, ओ एकठमन अपन भऽ गेलै। फेर जगह जगह पर जे हमसब आठटा स्टेटमे ओहिपर जे केलियै, जेना दरभंगामे भेबे कयल, मधुबनीमे भेल, सहरसा, सुपौल, भागलपुर, एतऽ बहुत चैलेंजिंग सिचुएशन हमरा सब लए छलैए। पूरा क्रू आओर टीमके उठा कऽ लऽ गेनाइ आओर ऑडियंस जे भी ओतऽके छलखिन हेँ, लोकल पीपल्स जे छलखिन हेँ, हुनका सबके ई समझेनाइ जे ई शूटमे हेल्प करू, कियाकि बहुत आदमी एतऽ अवेयर नहि छथिन एहि सब चीज लए जे शूट की छै आओर शूटमे एक्चुअली हम कोन तरहसँ हेल्प कऽ सकै छियै। तऽ हुनका सबके समझेनाइ आओर शूट केनाइ हमरा सब लए बहुत चैलेंजिंग रहलै। तैयो होइत होइत बढ़लै आओर आइ अहाँ सबके सामने रोटी जे छै से 27 तारीखके उपस्थित हैत। तऽ हमरा जते भी दर्शक छथिन, हुनका सबसँ इएह रिक्वेस्ट रहत जे 27 तारीख 2023 आओर 27 अक्टूबरके मधुर मैथिलीके यूट्यूब चैनलपर नून रोटी रिलीज भऽ रहल अइ, तऽ एकरा अहाँसब देखियौ। कियाकि ई ठीक छै, हम मधुर मैथिली एकटा चैनल छै, एहिपर एकरा नून रोटीके एकटा प्लेस भेटलै जाहिपर ई रिलीज भऽ रहल छै, बट ई अहीँके चीज अछि, कियाकि क्राउड फंडेड, क्राउड जे छथिन वएह सपोर्ट केलखिन हँ आओर हुनके सपोर्टसँ नून रोटी बनलै हँ। तऽ एहिपर ई क्वेश्चन नहि करियौ जे हम किया देखियै, केना देखियै या जे भी छै। अहीँके चीज अइ, अहाँ देखियौ आओर अहाँ एकरा बढ़बियौ। अगर ई फेल भेलै तऽ अहाँ फेल हेबै, हमसब नहि फेल हेबै, हम इएह कहऽ चाहब। आओर हमर सबके एक्टर सेहो छथि एतऽ। लीडमे ऋषभ छथि, दिवाकर जी छथि, प्रशान्त छथि। हिनका सबके लऽ कऽ हमसब अखन प्रमोशन लए निकललहुँ हेँ। तऽ बस अहाँ सबके सपोर्ट चाही। जतऽ जतऽ हमसब जा रहल छी, तऽ बस अहाँ सब सपोर्ट करियौ। नून रोटी में ऐसा क्या खास है जो लोगों को आकर्षित करेगा, ये देखिए? नून रोटीमे जे खास छै, ओ छै अहाँके बिहारके या मिथिला क्षेत्रके जे भी लऽ लियौ, ओतऽ जे यूथ सब पलायन लए जे बाहर जा रहल छथिन, ई सबसँ मेन पॉइंट छै ओकर, जे अपन जगह पर बिजनेस केनाइ। अहाँ सब बहुत बखूबी एहि चीजके बुझैत हेबै जे एतऽ रहि कऽ कोनो भी बिजनेसके स्टार्टअप केनाइ कते टफ होइ छै। फैमिली सपोर्ट नहि रहै छै, फ्रेंड सपोर्ट नहि रहै छै, सब टीज करै छै, लेग पुलिंग होइ छै। ओहिमे ठाढ़ रहि कऽ कोनो भी चीजके बनेनाइ, ओहिके ऊपर ई नून रोटी छै। तऽ हमरा लागैए यूथके एटलीस्ट पसन्द आबक चाही। आओर पसन्दे नहि, हम ई चाहबै जे यूथ सब मोटिवेट भऽ कऽ अपन बिहारके आगाँ बढ़बथिन। अपन जे बिजनेस छै या जे भी हुनका अपन क्रिएटिविटी हुनकर दिमागमे छै, ओकरा लऽ कऽ ओ बिहारमे आगाँ बढ़थि। नून रोटी में आपका कैरेक्टर क्या है? नून रोटीमे जे हमर कैरेक्टर छै, बहुत डिफरेंट नहि छै। हमर कैरेक्टर इएह छै जे एकटा लेडी छै जे अपन क्षेत्रसँ प्रेम नहि कऽ रहल छै, कियाकि ओकर क्षेत्र बिहार छै या मिथिला छै। ओकरा मिथिलामे कोनो इंटरेस्ट नहि छै, जे आइ काल्हिके बच्चा सबके छै अपन लेडी या मेल फीमेल जब भी जे भी छै। हम दुबई घूमऽ चाहि रहल छी ओहिमे ऑनेस्टली, जेकि हम नहि चाहै छी। तऽ ओहिमे हमर एकटा डायलॉग छै जे की राखल छै ई मिथिलामे, ने ई राज्यमे, नहि कोनो राज छै, नहि नगर। एहिसँ एक्चुअली बहुत लोग जे छै से दुखियो भेलखिन जे अहाँ ई किया बाजि रहल छी। बट ऑनेस्टली हमरा राजनगर घूमऽमे बहुत नीक लागल छलै। हमरा बहुत मोन छलै जे हमरा नून रोटीके शूटिंगके दौरान पूरा भेल जे हम राजनगर घुमलहुँ। तऽ हमर रोल इएह छै जे हम दुबई घुमि रहल छी, बट धीरे धीरे जहन ई हमरा मिथिला टूरपर लऽ कऽ गेलखिन आओर हमरा घुमेलखिन, अपन चीजसँ अवेयर करबेलखिन, तऽ हमरा फेर मिथिला घूमऽमे नीक लागल। हम ओकरा जानऽमे इंट्रेस्टेड भेलियै आओर जे कनि ट्विस्ट ऑडियंस सबके देबऽला, ऑडियंस हमर सबके अलर बलर बहुत पसन्द करै छथिन, तऽ हमर सबके बेसिक कैरेक्टर ओहिमे वएह छै। हमसब लड़ि रहल छियै, झगड़ि रहल छियै। इसके लिए मैं विकास जी को, रोशनी झा जी को और सभी कलाकार को अपनी ओर से और मिथिला वासियों की ओर से, मधुबनी वासियों की ओर से हार्दिक धन्यवाद और बधाई देता हूँ। मैं इस वेब सीरीज की सफलता के लिए दिल से कामना करूँगा और मैं समझता हूँ कि जिस तरह से इस क्षेत्र का मिथिला आर्ट पूरे वर्ल्ड में डेवलप कर गया है, मखाना इस क्षेत्र का ये फल है जो पूरे वर्ल्ड में डेवलप कर गया है, यहाँ से एक्सपोर्ट होता है। तो इस कारण से मैं चाहूँगा और मैं इन लोगों से भी आग्रह करूँगा कि अपनी मेहनत से इस मैथिली फिल्म को इतना सफल बनावें कि पूरे भारतवर्ष में और दुनिया में भी इसका स्थान हो। रोशनी झा और विकास झा के निर्देशन में बनी मैथिली वेब सीरीज फिल्म। नमस्कार, मैं हूं आकाश मिश्रा, आप देख रहे हैं मेरा गांव मेरी धरोहर न्यूज़ चैनल। इस वक्त हमारी मौजूदगी है मधुबनी जिला के होटल सिंघानिया में, जहां आप देख सकते हैं हमारे साथ हैं नून रोटी, जो इस समय धमाल मचाया हुआ है। और यहां हमारे साथ जो डायरेक्टर हैं विकास झा हैं और साथ में रोशनी झा। 27 अक्टूबर पर आपको देखने को मिलेगा और फर्स्ट एपिसोड है वो बिल्कुल फ्री है। ज़्यादा से ज़्यादा लोग उसको देखें। और बताया जा रहा है कि ये जो वेब सीरीज़ बना है, यहाँ मिथिला में जो आए दिन पलायन हो रहे हैं, उस चीज़ से रिलेट कर रहा है। और बताया जा रहा है कि नून रोटी जो फिल्म है ये रियलिस्टिक पे है। और ये वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और अगर इस चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिए।